ज्यादा से ज्यादा युवा के जोड़ै छियै, रोजगार के संभावना दै छियै और एकदम से तालाब, अहाँ तालाब करू, बायोफ्लॉक करू, आरएएस करू, कुछ भी करू, सबमे मछली पालन होइ छै। मछली पालन से फायदा निश्चित रूप से अहाँके मिलतै। एकर जे है 5% डेली अगर बढ़िया माछ के अगर स्वच्छ रखे के है, बीमारी मुक्त रखे के है, तो 5% एके निकाले के पड़े छै। कते दिन में नंबर भऽ जाइ छै मछली? सर, हमरा तरफ सब पूरा बच्चा, मतलब जते है ना किसान आदमी, जते पोखर के लेल पूरा बच्चा हमरा तरफ से लऽ जाए। नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम छी रवि कौशल, उपस्थित छी अहाँ सबके बीच। अखन देख रहल छी अहाँ मिथिला सिटी न्यूज। हम छी अखन ड्रैग डेजल एग्रो इंटरप्राइज यानी मछली पालन केंद्र एतऽ छै। एतऽ अहाँ प्रशिक्षण सेहो लऽ सकै छी। अहाँ अगर मछली पालन कऽ सकै छी, मछलीमे आबे वाला भविष्यमे मिथिलांचलमे माछ पान मखान के लगे काफी अथी छै और अहाँ मछली पालन के लेल एतऽ हम आयल छी और विशेषतः एतुक्का लोक सबसँ, एतुक्का जे छनि हुनका सबसँ विशेष बात करब। हम एतऽ मछली पालन के जे छै ई देख सकै छी, ई सब टैंक छै, ओहिमे मछली के पालन के कयल जाइ छै और हमरा लग संग छथि, हम हिनका से बात करबै। सर, की नाम भेल अहाँके? हमर नाम छै शकील अहमद। जी, कते बरिस से छियै एतऽ अहाँ? हमरा आरके तऽ एक स्टार्ट केलियै, हमरा 2 साल भऽ गेलै। मने मछली अथी जे पालन वाला केना की प्रोसेस छै? एहिमे के पानियो चेंज करै छै? पानी एकर जे है 5% डेली अगर बढ़िया माछ के अगर स्वच्छ रखे के है, बीमारी मुक्त रखे के है, तो 5% एके निकाले के पड़े छै। ओमे सबसे बड़का दिक्कत है कि एकर जे है 24 आवर्स लाइन रहे के चाहिए। एहिमे? हाँ, लाइन चाहिए 24 आवर्स। देखियौ, ई जे हमर जे माछ जे छै, ई माछ जे छै हमर जे है सीड छै। जी जी हम यहाँ सीडो माने उत्तम किस्म के सीड भी सप्लाई करै छी। ई सब देख सकै छियै तऽ निकासी और जाहिमे जल के स्थायी करबाक लेल सबटा हिनका सबके लेल प्रोसेस छनि और मछली के उत्पादन के लेल। हालांकि मिथिला में तऽ माछ पान मखान एहि सब पर विशेष कहल जाइ छै जे एतऽ रखल छै। आ देख सकै छी तमाम तरह के टैंकर सब छै एतऽ मछली पालन ओहू साइड में छै। हम सहयोगी के कहबनि कनि देखेथिन। और देख सकै छी चारो बगल यहाँ मछली पालन के लऽ के विशेषता कयल जाइ छै और कईटा जन सहयोगी एतऽ छनि जे हियाँ हर तरह से हियाँ सहयोगी सहयोग करै छनि और एतऽ मछली बड़ा पैमाना पर बेचल जाइ छै। एहिमे दाना केना देबै, एहिमे से जल निकाल पानी केना निकलतै, फेर पानी केना दिएतै मछली के, मतलब विशेष देखभाल के अहाँके मालूम है? जी, पूरा ऑलरेडी। अच्छा, सब किछु आ फेर मालूम। ई कते दिन में नंबर भऽ जाइ छै मछली? सर, हमरा तरफ सब पूरा बच्चा, मतलब जते है ना किसान आदमी, जते पोखर के लेल पूरा बच्चा हमरा तरफ से लऽ जाए। अच्छा, चलू, देख सकै छी जे मछली पालन के विशेषतः सिखायलो जाइ छै और विशेषतः अहाँके एतऽ बतायल जायत जे मछली पालन केना करै छै। मछली यहाँ अहाँ रहि कऽ अहाँ सीख सकै छी, अहाँ अपना स्थान पर जाकऽ अपना आवास पर अहाँके सेहो मछली पालन के, अगर अहाँ मछली पालन के लेल विशेषतः एतऽ करै लए चाहै छी तऽ एतऽ आके अहाँ प्रशिक्षण लऽ सकै छी। आ एतऽ पर जन सहयोग सब कुछ रहै छनि जे अहाँके सिखायत। बहुत रास एतऽ देख सकै छी जे जीरा सब रहै छै आ एहिमे पोसने छथि और एहिमे तऽ खाली छै और विशेषतः आगे सेहो हम अहाँके देखायब। देख सकै छी जे हिनका सबके दाना दऽ रहल छनि और दाना में मछली सब बाहर आबि कऽ ओहि दाना के खाइ छनि। आ बहुत रास कतेक बड़का टैंकर छै, ई अनुमान अहाँ लगा सकै छी। एकदम लोहा के छै और अंदर में बैक पन्नी सब बान्हल गेल छै। विशेषतः बहुत रास एहिमे छै टैंकर सब जे कयल गेल छै और जाहिमे काफी संख्या में जीरा या मछली उत्पादन के लेल विशेष राखल गेल है। हम चाहब अपने सब आबी और एहि जगह के विशेषतः एतऽ से लाभ प्राप्त करी। हम छी सर से पूछबनि। सर, अपन परिचय दियौ सर। हमर नाम चंदन कुमार छियै और पेशा से हम मैकेनिकल इंजीनियर छियै और अभी नौकरी छोड़ कऽ मछली पालन में पूर्णतया कर रहल छियै और यहाँ पर सारा सुविधा छै। मछली पालन के क्षेत्र में जे भी उत्तम से उत्तम सुविधा होइ छै वो हमरा आरके दै छियै। और सबसे बड़ी बात छै कि मछली पालन में रोजगार के संभावनाएं जते बढ़िया भए सकै छै वो हमरा आरके करे के कोशिश कर रहल छियै। सर, आगे की अहाँ देख सकै छियै मछली में? मिथिलांचल में कहल जाइ छै माछ पान मखान, एहि के लऽ कऽ अहाँ आगे तक की कहबै कि है में छै आगे रोजगार? बहुत ज्यादा संभावना छै रोजगार के। और देखियौ, बिहार में उत्पादन क्षमता और प्रोडक्शन, उत्पादन क्षमता और कंजम्पशन क्षमता, मतलब जे खपत छै और उत्पादन छै ओहिमे बहुत बड़ा गैप छै। ओ गैप के पूरा करे खातिर हमरा आरके लागल छियै आओर ज्यादा से ज्यादा किसान के जोड़ै छियै, ज्यादा से ज्यादा युवा के जोड़ै छियै, रोजगार के संभावना दै छियै। आओर एकदम से तालाब, अहाँ तालाब करू, बायोफ्लॉक करू, आर एस करू, कुछ भी करू, सबमे मछली पालन होइ छै। मछली पालन से फायदा निश्चित रूप से अहाँके मिलतै। बहुत बहुत धन्यवाद सर। ई छलखिन, हम सर से पुछलियनि, बहुत नीक सवाल जवाब देलखिन सर। और विशेषतः हम अहाँ सबके बतायब जे मिथिला में माछ पान मखान एहि सबके लऽ के विशेषतः मिथिला से जोड़ल गेल छै। और आबे वाला समय में मिथिलांचल में अहाँ अगर इच्छुक छी तऽ मछली पालन के एतऽ आबि कऽ सीख सकै छी, एतऽ आबि कऽ देख सकै छी और अपने आप के एहि जगह से जोड़ि सकै छी। अहाँ सब देख रहल छी मिथिला सिटी न्यूज, हम छी रवि कौशल। देखबाक लेल धन्यवाद।